जान जोखिम में जाए, अरे मेहनत मजदूरी करके भैया दो पैसा कमाए। मेहनत मजदूरी कऽ के कखनो रुपैआ पैसा कमाए हैं, आ ठक ठकैती धंधामे नहि रहैके चाही हैं। एहन काज तऽ भूलो के नहि करी। दू पैसा कमाइ लेकिन मेहनत से कमाइ। हमरे देख लियौ ऐं जे बूढ़ भऽ कऽ आज ए तरकारी बेच रहल छी। आँय बाबूजी जुलूम भऽ गेलै। ई तऽ नेमहनमा के आवाज है। बाबूजी जुलूम भऽ गेलै। यौ जुलूम भऽ गेलै। की जुलुम भऽ गेलै? कथी लए चिल्लाइत एलहुँ हन? अहाँके बेटी के भाई बिज्जू के ठाढ़ि गिर गेलै सब फसकि गेलै। की कहलियै? अहाँके बेटी के हाँ बिज्जू के ठाढ़ि गिर गेलै, माथा पर से फसकि गेलै। हाँ। बिज्जू के ठाढ़ि माथा पर खसि पड़लै, माथा फसकि गेलै। हाँ। बाप रे बाप, जखनी अबै है ई नमहनमा, जखनी अबै है तखनी अशुभे बात सुनबै है, अशुभे बात, कखनो खुशी वाला बात लऽ कऽ नहि अबै है। ऐं तब माथा पर जे ठाढ़ि खसलै, माथा भसकि गेलै। हाँ। अहाँ ओतै ने रहितियै? आँय एतऽ कऽ एलियै अहाँ? पाइ नहि छै तें पाइ ले। बुझियौ बुझियौ, आँय कमरा में घून धने है। आँय कोरिया छुआ छी अहाँ? हमरा कोनो चीज करै छै भाई, चन्हर लागि जाइ छै रौद सबमे करै छियै तऽ। रौद में जाकऽ चन्हर लागि जाइ है का? जिंदगी भर भार हम ही खींचियन हिनका, जिंदगी भर भार हम ही खींचियन। अहाँके बेटी छै तऽ की हम करियै तऽ? ई कथी चलि रहल हन से नहि जानि। ऐं कथी चलि रहल हन से नहि जानि। दोसरे तेसरे अबै है, कहियो ओ छड़ी कहै हमरा ई भऽ गेल हन, कहियो लेमहनमा कहै हमरा ई भऽ गेल हन। हूँ? कहीं ई सब तऽ हमरा ठकैके नहि काज कऽ रहल हन? ऐं एहि बातके पता लगाबैके जे है हमरा जे की बाबूजी जल्दी दिअ ने बाबूजी। बाप रे, कत्ता है? जल्दी ओहि दिअ। घर पाइ हम पॉकेट में तब लऽ तऽ कऽ मरि चलै जायत तब की करबै तऽ? आँय? मरि जेतै तब की करबै? पॉकेट में लऽ कऽ चलै छै पैसा? एते कारोबार करै छै तऽ पॉकेट में नहि रहतै? पहिले हमरा विचारे दिअ, तकर बाद हम कोनो काज करब। एहिमे विचारे के की काम छै? पिछला बेर अहाँ कहलियै हमरा आँखि खराब भऽ गेल हँ। आँय, आ एखन टुक टुक तकै छी का? दिने ससुर जी जल्दी टुक टुक तकै छी का? दैयो ने लागैया। हमरा तऽ दालिमे कुछ काला बुझा रहल हन, दालिमे कुल कुछ जे है काला बुझा रहल हन। हूँ ई दुनू बुझाइ है मिलके हमरा ठकै तऽ नहि है। एहि बातके जे है बुझे समझेके लेल हमरा जे है तह तक जाय पड़तै, तह तक जाय पड़तै। नेमहान, हाँ। एहन करू जे हम जे है एखनी पैसा कौड़ी हमरा पासमे नहि है, बुझली? हाँ। जे ई छिट्टा हम एतै पर धऽ दै छी का, बुझली? हाँ। आ हम बैंक से अबै छी का, बुझलहुँ? ठीक छै। बैंक से अबै छी पाइ छोड़ा कऽ, तब अहाँके हम देब। ठीक छै। बुझली? हाँ। तब तक अहाँ एतै पर रहू। आ बेचो लेबै औते आदमी सबके? हाँ, एतै तऽ सब्जी बेचब। ठीक। बैस बैसू, अबै छी बैंक से, बैंक से अबै छी। बाप तऽ बैठ हमरा पाइ तऽ भऽ गेल जायत, 20,000 तक भऽ जायत। आब नाव नाव इएह तऽ हमरा मौका छलै ठकैके। केना होइके बाबूजी सबसँ ठकि लिए।